जेबे ससुरार हम कन्या से मिलबे रसे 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 रसे। जेबे ससुरार हम कन्या से मिलबे रसे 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 रसे। निक ने ओकरा लागे होते। ये रुको रुको भाई साहब, रुको रुको रुको। ये पर मिल के रास्ता केम्हर छै यौ? ई से सीधा जाओ ना गाछी में है। गाछी में है? हाँ, सीधे चल जाओ। रास्ता सही है ना? रास्ता सही है। अखनी एगो गाड़ी एक्सीडेंट भेले, कात में आए, चल जाओ वहाँ। रास्ता एक्सीडेंट हो गेलै ना, रोड में तो जामो होता है। की करू? ओ खेतिए खुतिए चल जाओ हत्ते होते के जाम में फंसते लंबा भीड़ में। मैं जा पड़त हमरा। ये देखिए तो कितने खड्डा लिया छै, गिरबे तऽ हमें पता है नहीं चलते कहाँ जेबे नहीं जेबे। अरे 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 अरे, रात के एबो हम तोरा ले जेबो हम, रात के एबो हम तोरा ले जेबो हम, चोरी से अबौ तोरा ले जेबौ, कनको नहीं शरमैबौ, तोहर बाबू तो देखत रही जेतौ, तोहर बाबू तो देखत रही जेतौ। ओह की करू, राइतो हो गेल। हमरा तऽ बुझाय कन जा नहि पायब। हमरा तऽ मोतियाबिंद के बीमारी सेहो है, रात के दिखाई नहीं है कन। केना पहुँचबै नहीं पहुँचबै, की करू नहीं करू। ओह लगे आप फोन करिए पड़त। रात हो गेलै ज्यादा, सुझेबो हमरा नहीं ने करे है, की करू। हाँ रिंग जाए लगल बुझाया। हेलो हेलो, हाँ हम मक्खन लाल बजै छी। आँय चिन्ह गेलियै अहाँ? हम कहलहुँ नहि पहचानबै, नयका नंबर छै। हाँ ए रास्तामे फँसि गेल छी, गड्ढा गुड्डी रास्ता छै। आ हमरा कनि अहाँके तऽ मालूम है, सुझेबो नहि करै है। आ बौआ ठीक है ना? सुति रहल है? कोनो बात नहि, कनि लेट सेट हो जायत। एते दूर हमर ससुराल है कि की कहू। हाँ आ एगो चीज अहाँके कहू, अहाँ लए हम आयब ने तऽ अहाँ लए बिंदिया कीन देब, पायल कीन देब आ गोरंगा सेहो कीन देब। अहाँ लगायब तऽ खूबसूरत लागब। हाँ आयब तऽ कीन देब, चिन्ता नहि करू। जे जे अहाँ कहबै ने सब हम कीन देब। ठीक है, हमरा कनि सुझेबो नहि करै है, की करू। राति हो गेल छै, रास्ता गड्ढा लिया है, आब केना आउ नहि आउ। हाँ कहलहुँ की रखे छी, रास्ता पेरा बात नहीं करे मोबाइल से, गाड़ी घोड़ा चले के ठोकर ले जाए तब। हाँ न नहीं नहीं, रखे छी, बाद में बात करब। ठीक है रखे छी, बाय। गाँव के हमरा गाँव के फिर तो चाहे दोस्ते में ओकरा साथे चलि जैतियै रहे। हाँ मिल जेबे करते रास्ता पेरा में, हमर दोस्त सब काम करे रास्ता से घूमे जाइत रहे। पता नहि एहि बेर छठिमे की भेलै, लॉकडाउन भेलै कि की भेलै। के छै यौ? यौ अहाँ के छी यौ? अच्छा मक्खन लाल जी। हाँ यौ, कतऽ से अहाँ आबै छी यौ? गुरु महाराज की कहू, छठि आ गेलै, हमर कामे धंधा नहि चलैया। सबके तऽ इएह प्रॉब्लम छै, की कहू। केना होतै एहि बेर छठि, हमरा तऽ समझ मे नहि केना तऽ आबैया। भगवान होइए, भगवान करेबे करतै। कहलहुँ की की कहू ने। अहाँके तऽ मालूमे है एखन कि हमरा मोतियाबिंद के बीमारी है। हाँ हाँ ई बात तऽ हमरा मालूम यऽ कि अहाँके मोतियाबिंद के, तऽ अहाँके तऽ बड़ी प्रॉब्लम होत राति में जाय में ससुरारि। तऽ से केना बात जेबै? से बात कहलहुँ की अहाँके? की बाजू ने। हे हम ससुरारि जाइ छै ने, हमरा हाँ। कनिया मुर्गा सेहो मंगेने है, मुर्गा अच्छा। तरुआ सेहो है, आ लुटकुनवा से एक बोतल उजरका सेहो मंगेने है। उजरका केकरा कहै छै यौ? वएह तारी। अरे बाप रे समझ- बाप, अयो अभी मिले है दारू उरू है? ओए हो के जुगाड़ हो जाए, चिंता अहाँ किया करै छी, हमार रहते हुए हमर सास ससुर बहुत अमीर आदमी है। काम धंधा देखे छियै ओनाहितो बंद है, कै दिन से नहि पीलहुँ यार। अहाँ चलो तऽ हमरा सहारा मिल जायत, हमरा सुझेबो नहि करे है। चलू ने तऽ चलू चलू, चलू, चलू। वएह बहाने हमरो जे से 2 गिलास मिल जाए। चलू हम अहाँके जे से सुझाए नहि छोड़ो साइकिलो देब। नहि चलबै, रास्ता चलू। पर के ठोकर लागि जेतै तब की करबै। चलू ने तऽ हम चलाबै छी ने, अहाँ जैसे हमर अथी छुरा चपटी रखू ने। चलू हम चलाबै छी, बैठू अहाँ, खाली ठीक से बैठो अहाँ। उल्टा नहि जाउ यौ। ठीक ठीक, कनि हमरा बैठे दिअ ने सरिया के। बैठू। ओ केहन साइकिल खटारा रखने छै, एक तऽ हमर काम धंधा नहि चलै की करू यौ, चलू। साइकिल में बहुत बीमारी हो गेल छै। नहि घिचाय यौ महाराज, अहाँके ससुरारि कतेक दूर यऽ, हमर तऽ चलाबे चलाबे साइकिल के पैर जांग उखड़ि गेल यऽ। यौ सही कहै छियै। कतेक दूर आओर चले पड़तै? हमर बाप माय एते दूर हमर बियाह करा देलकै, ससुरारो जाय में दिक्कत होइया। दूर महाराज, हम दहेज में मोटरसाइकिल सेहो नहि देलकै हँ। दूर महाराज, हमहूँ कोन दारू तारी के चक्कर में पड़ि की गेलहुँ। करब, साइकिल चलावे चलावे तऽ हालत हमर एतबे दूर में खराब भऽ गेल। कनि उतरि के ठेलू ना। दूर महाराज, नहि कनि ठेलू तऽ कनि। ठेले छी। हेयौ, ठेले छी तऽ कनि गीतो गाउ ना रस्ता में, कनि अच्छा, सफर गाबै छी। सफर बढ़िया से कटतै। लुलिया वाला गाना सुनाउ, लुलिया वाला। हँ हँ, सुनू सुनू, सुनाउ सुनाउ। लुलिया मांगेली लुलिया की मांगे छै। हेयौ, लुलिया तऽ हमरा मांगे छै तऽ एहिके की मतलब भेलै आँय? अहाँके नहि मांगे है। कनि अहाँ नीक गाना गेबै तब ने सफर बढ़िया से कटतै। अहाँ तऽ तेहन गाना नहि गाबै छी केओ गाने आबै लुलिये वाला, वहाँ मने में विचार एक बार गाना याद आयल, गाओ। हँ तऽ सुनाउ ने। दूध तोरी के नहि तनी इंतजार गाओ। कोन बात के है यौ? गाओ। अहाँके अच्छा लगत कि नहि लगत? गाओ गाओ, अच्छा लगबे करतै। नीक गाना गेबै, अच्छा नहि लगतै, एहन केहन बात अहाँ कऽ देलियै? ठीक। गाओ। ठीक, गाबै छी। जल्दी गाओ। हमरा ससुर के घर जाना है, हमरा ससुर के ई घर गाना भेल ने। जाना जेहन है। जेहन अथी समय चले छै तेहन गीत गेलहुँ या ससुरार जायब। यौ, ठेठ ठेठ बुझा में ससुरार आबि गेल। अच्छा, इएह ससुरार है अहाँके? हाँ। धुर महाराज, अगला आब घर कने उ हाँ, हाँ। तीन घर के बाद वही हमरा ससुर के अच्छा, घर है। ओ वाला जे बॉल उल बड़े से है अहाँके घर? हुकुकिया बोल जे लागल है वएह वाला। आ बाप रे बा, आब कनि जान में जान आयल ना। दूर महाराज, देखो तऽ जांग हमर उखड़ि गेल ई साइकिल तेहन चलावे चलावे। हमहूँ दिन में तेहन चलि साइकिल रहल अहाँ जे छलहुँ, से हाल लेलहुँ। हो गेल छल, समझलियै? दूर महाराज। आ बैठ जाओ, कनिए दूर है, कनि ले चलू आब, कनि चलाइए। अच्छा बैठू, नहि तऽ अहूँके ससुरार वाला की कहत, केहन दामाद है जे हमरा हमर साइकिल दामाद के साइकिल पकड़ि ठेल ठाल के लेलक, आबे। बैठ के आयल। बैठू बैठू, बैठ गेली? हाँ, ठीक। ठीक से बैठल छी ना? हाँ। अच्छा बैठल रहू। ठीक अच्छा, छै, बैठल रहू। ससुर के कहबै नहीं कि मोतियाबिंद के बीमारी, ठीक। समझलियै? ठीक ठीक। ठीक है, साइकिल यहीं पे लगाओ। अच्छा, हिये पर लगा दू? हाँ। चोरेते उड़ेते ने ना? के चोरे छै? केकरा बाप के हमर ससुर के चिन्है छै ना। अच्छा। एही से अच्छा। आदमी अहाँके है। अच्छा, लगा दै छै झूठ चोरी, हिये पर लगा दू? हाँ, आए अपन हाथ पकड़ने रहो, समझली ना? अच्छा ठीक है, ठीक है। लगाओ लगाओ, ठीक है, लगाओ यहाँ से, अच्छा से लगाओ। ससुरार आबि गेल। एकरा पकड़ू। अयो, एकरा कहाँ दऽ दियै? कहते नहि जे से ए, काम पर- कुछो नहि कहबै काम कि- पर से एलै ससुरारे चलि एलै। कहबै कि एहिमे बौआ लए कपड़ा सब एक आ मांगते कपड़ा नहीं, तऽ छुरा उ कह- चमौटी निकलि जेतै। अहाँ कहबै हमरो बौआ लए, हमरो ससुर आगे ने, हम वहाँ जायब से अच्छा, कहबै। चलू चलू। हाथ कनि पकड़ू हमरा। कनि एकरा बढ़िया से धरा देबै, नहि तऽ इज्जत के सवाल है ने यौ। हाँ, समझै छी। चलू, यौ चलू। अहाँके हाँ, खाली हाथ पकड़ने रहू हमरा। ठीक है, चलू ना। केहन बात करै छी, हाथ अहाँके केना हम छोड़ि देब? चलू। हमर लेमान जी एलखिन हन। हाँ यौ। जो एगो दूगो मुर्गा उर्गा के व्यवस्था कऽ के आ। जाइ छी, जाइ छी। जाओ। ई भत खोलवा के भेजली मुर्गा के व्यवस्था करे, अभी तक नहीं आयल। हाँ यौ मालिक, मुर्गा के व्यवस्था भए गेल छै। भए गेल छै। आ साथ में दारुओ छै। अच्छा अच्छा, मेहमान जी आयल छथिन, लऽ चल, कनि नाश्ता पानी करा दै छी। गोर लागै छी बाबूजी। यौ यौ, ओ अहाँके ससुर नहि आई है। एकरा पर तऽ हमरा पहिले से शक हाँ छै। यौ। अहूँ लागली हो ससुर अहूँके भेलै? डिस्टर्ब। ससुर, गोर लागै छी। उठू उठू उठू, बुझ आओ। ई की करै छै? चलू ना ठीक से। यौ लेमान जी। चलू ना। की हाँ, करै बाबूजी। छै यौ? यौ, हम जे पहिले बेर जे आयल रहलहुँ अहाँके गाँव घर पर, तऽ घर के प्लास्टर नहि भेल छल, उएह चेक कर रहल छी हम। ओ ई हमरा तऽ कुछ औरे बुझा गेल। नहि नहि, अहाँ गलत सोच लेलियै होत। हेयौ, अहाँ घरबैया छियै, कनि आगे बढ़ि के रास्ता देखैयौ तऽ से ना। पहिले ना कहती। हमरा आओ। सबके देखल नहि है। आओ, घर में व्यवस्था ढिल्ला छै, आओ। ढिल्ला छै? मतलब नहि बुझलियै, सब चीज के व्यवस्था बहुते अच्छा है, ओहि के कोई ढिल्ला। अच्छा, हमरा तऽ दोसरे को समझ मे आयल छै। यौ, अहाँ से एगो सवाल करे के छै हमरा। की मेजबान जी? सामान रखि दियौ, हमरो ससुरार आगे आ कनि बच्चा बुच्ची सबके कपड़ा, छठि नहि छै? हाँ हाँ। बच्चा के ना ना, राखि दै छी, नहि जायत की। ओरिया राखि दियौ, ओरिया के राखि देबै। महंगा महंगा सामान छै। महंगा नहि महंगा जायत की। कीमती सामान सब है, बच्चा बुच्ची के कपड़ा नहि की है। रौ एहिमे? कहने जे छलियौ मुर्गा दारू के व्यवस्था से भेल छौ? हाँ यौ। जो लगा दूगो प्लेट में। तब आर बताओ, सब ठीक छै ना? हाँ, चलू ना, खाना पीना होते। खेती बाड़ी केहन होइ छै? सब चीज फर्स्ट क्लास छै। चलू, पहिले भोजन पानी तऽ- करू, उ तऽ होबे ओहिके बाद करतै। बात होते। बड़ी दूर से आयल छी, थाकि गेल अबरी छी। अहाँके बाढ़ि आ गेल छै, सब फसल नाश हो गेल होता। यौ छोड़ू ना, फसल सबके ना नाश होलै, हमर सबके बुझै छियै ना, ऊँचगर खेती रहै छै। से तऽ है अहाँके। चलू, आउ, खाओ खाओ, पहिले भोजन आर करू तऽ बात बातचीत तऽ बादो में हेतै। लगेला रहो। ठीक से। आयो। बैठू बैठू बैठू, अहाँ सब बैठू। धा धा धा, हे बकरी जुठा देलके। तऽ की हो गेलै बकरी जुठा देलकै तऽ? अहें हमी ना बकरी के खिएबै तब ने खेतै। ओ बकरी के जुठा देलकै हँ। हाँ यो, बकरी सामने में खाइते है। छोड़बै नहि हम। दौड़ो दौड़ो रे, दौड़ ना रे। ससुरे के माय बैठली है। दौड़ रे। सॉरी, हमरा नहीं रहे का सामान तमान, हमरा नहीं चाहिए, हमरा भागे दे। दौड़ रे।